रे चुनालाल रे बउआ रुकने रे। नहीं बाबू हम नहीं लुकबा, जाय जाय कोनो पोखर में डूब के मर जाबा, नहीं तो टलेन पटली पर चूत के टलेन में कट के मर जाबा। हम नहीं लुका वाला छिया। किए जाइ छी मरै ला रे? की कारण छै? जब के बियाह भेलै भरि टोला पर चला सबके, हमर बियाह किया ने करा दै छै? आब नहि होइ छै तऽ हम की करियौ रे? जाइ छी हम मरि जेबा। हम की बाजि रहल छी रे से हम मरि जायब? हे हे मैं किरिया छौ तोहर। रुक जो रुक जा। मैं किनिया देलक ताहि दुआरे लुको गेलियै, नहीं तऽ नहीं लुकतियै। अब बियाह गए बाबू बैल टोला पर चला जबके अमल तुलिया जबके बियाह भऽ गेलै, अमल कहिया करा देबा? आय जइए होइ के तऽ तइए ने हेतौ रौ। नहि तोर के खेल में आके टोपी छै से तुरंत भऽ जेतौ। नहीं जबके भेनाइ बियाह हो बाबू हमन जानन छै कपान केलियै भोला बाबा के कोबला तैयो नहीं लगलै जोगाल, हो केलियै बनम बाबा के कोबला तैयो नहीं लगलै जोगाल। अब तू यहाँ का चोला चौबाली केलू भोला बाबा के, मंगल बाली केलू बजरंग बली के, आय की नहीं केलहुँ, लेकिन तैयो नहीं हमर बियाह करा देला। आय हम अपना भरि तऽ लगले छियौ, आब नहि होइ छौ, खटक सब नहि आबै छौ तऽ हम की करियौ से कह। तऽ नहि आबै छै तऽ कोई बात नहीं, हम जाइ छी मरि जायब। लनुआ कहिया तक लाब, हम जाइ छी मरि जायब। रे बउआ रुक जो रे। हे भगवान, एहन कोई आदमी टकरा जाए से हमरा बेटा के विवाह करा दे। स्वर मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते। हे दुर्गा मैया, हम जजमानी में जा रहल छी, हमरा जजमान के सद्बुद्धि देबै, जजमान के सद्बुद्धि देबै ताकि खूब भरि कऽ दान दक्षिणा हमरा दै। आइ काल्हि जजमान सब बड़ा कंजूसी करै छै, जखने पंडीजी गेल तऽ ओकरा जे छै से दान में बड़ा कटौती करैत रहै छै। हमरा हो बाबू, हमरा पंडीजी छथुन हौ, हम लोग काक ना हो, चल जाते कतो। पंडीजी चला चला पंडीजी, यो पंडीजी यो गोल लगै छी यो। हे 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 एकदम नीके रहू नीके रहू। यो छलकान यो यो हम लोग ला कतो नलकी देखियौ ना, हमरा तुलिया के भैल गांव में चला जब के बियाह भ गेलै, आ एक गो हमही छी जे पोतू जकाँ जजमान अहाँके कदो काठी तेहने यऽ कि अहाँके कद काठी के कतऽ लड़की मिलत? एके गो भऽ सकैया। अहाँ अगर किछु खर्चा बर्चा करबै तऽ अहाँके खूब सुंदर हम कन्या करा। हाँ तऽ खर्चा बर्चा करबै ने हमहूँ। अले 11 रुपया अहाँके दक्षिणा देब। दो तेरी में 11 रुपया हवा दियौ, चलै जा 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 जा। यौ पंडीजी यौ 11 रुपया के जमाना 1100 दऽ दे पंडीजी। 1100 1100 नहीं, और किछु बाजू, और किछु आगे बढ़ियो आगे बढ़ियो, हम देखिए कतौ ने कतौ। ने हमरा 5 बकनी छै, एगो खस्सियो छै, अहाँ कहबै तऽ खस्सी दान कऽ देब। चलू जे छै से अहाँ जोड़ा खस्सी हमरा जे छै से दऽ देब। जोड़ा? जोड़ा खस्सी। ठीक छै तऽ हम दऽ देब। आ हम जा रहल छियै आइ जे छै धुमधुमापुर। धुमधुमापुर? हाँ, निमंत्रण छै, ओतऽ जा रहल छियै भोजन में। हाँ तऽ उम्हर से हम जाइ छियै ओहि गाँव में, तऽ हम उम्हर जे छै से देखबै अहाँ। अहाँ लायक अगर कोनो लड़की हेतै तऽ हम बात चलायब। हे चंकाल देखबै यौ पंडीजी, हे अहें के जजमान छी हम सब। जरूर हेतै जरूर हेतै, जाउ भगवती के माथा टेकू, हम चलै छी। ठीक छै, गोर लगै छी, जाउ। जय हो जय हो जय हो। भगवती हे तऽ हमर बियाह बलि छागल के चले बाना, भगवती हे तऽ हमर बियाह बलि छागल के चले बाना, छागल के चले बाना, बाबू के गला दन उतल के दे बाना। हम तोर बाप छियौ, हमरा गर्दन काट के दबी रे। एगो कहावत छै जे महींस दूध नहि दै छै ओकरा कछाय हाथे बेचल जाइ छै। हाय अब तू कोन काज के छह, कोन काज के छह? तू पागल आम भेला, कखनो ने कखनो टपै के जवाब। हे भगवती दुर्गा माय, केहन औलाद हमरा दऽ देलक से एहन हमर बात कहि रहल ये। कहिया हमर शादी हेतै, कहिया माटा कोराबा, आ कहिया हम जेबै ससुरारिया ना। अरे कहिया हमर शादी हेतै, कहिया माटा कोराबा, आ कहिया हम जेबै ससुरारिया ना। हैये इहे लगन में शादी होतिये, इहे लगन में माटा कोराबा, अही लगन में जैबै ससुरारिये ये। खेलकरी कही के। बड़ा यहाँ शादी करे के मन ये ये फोपी। किया नहीं होते, किया कि हमरा उम्र के सब छोरी के शादी भऽ गेल, जे हमरा साथे पढ़े तकर सब के भऽ गेली। हां अहाँ के चौका लगावे के जल्दी या तो नहीं नीपू, अब बियाह के जल्दी या अहाँ के नहीं या। दाई फोफी ओरियान भऽ गेला सब चीज? सब कुछ तो ओरिया लेली, लेकिन अखन तक पंडित जी कहाँ आयल ह? अरे पंडित जी किनका कोने छौ अखन तक नहीं आयल ह? अरे झगड़ू पंडित जी नहीं छलै? हां। उ तो बेचारा अपने मर गेलखिन। अच्छा। आ हुनके लड़का जे है वएह पंडिताइनगिरी करे है। जजमान छियै केहन गली कुची में घर या हूँ के जजमान जे छै से बड़ा। अरे बाप रे बा। पंडित जी पंडित जी प्रणाम प्रणाम। हाँ हाँ निके रहू निके रहू। बुलेट से एलियै हन यौ। अरे बुलेट से की कहै छी जजमान जी यौ? ये भौजी। हां ये पंडित जी तो जुआने छै। बाबूजी इनिया बौथा। आ की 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 बाबूजी बूढ़ सु पंडित जी हिनका नहीं मिले से ज्वार जुआन के छोरा चपाटी के उठा के लिए हां। आय देखथुन त बुलेट से आयल है। अरे हम कहलौ नहीं कि झगड़ू पंडित जी के बेटा छै त उ त मर गेलखिन, यही पंडिताइनगिरी करे है अब। शादी बियाह यही करवाबै छथिन, मंगनी हानि के काम यही करवाबै छथिन। पहले पंडित जी आबै छलखिन तखन एगो लाठी लेने रहे छलै, ओहिमे झोरा झंटी टांगल रहे छलै। आइ पंडित जी के त कुछो नहीं छै। जोर जुआन है त की भऽ गेलै, एले ने सब कुछ लऽ के। हेलो हाँ जजमान कहियौ की कहलियै? अहाँके दादा मरे वाला छथिन? अरे कथी लए अहाँ सब हंसै छियै? जजमान एना करू कि दादाजी के मुँह में गंगा जल दियौ। देलियै गंगा जल? हाँ हुनका मोबाइल सटाउ सटाउ। हाँ पढ़ियौ हमरा साथ मंत्र पढ़ियौ, कहियौ हे भगवान। हे भगवान। अरे अहाँ नहि पढ़ियौ, ओतऽ जजमान पढ़ै छथिन। कहियौ हे भगवान, जतेक हम पाप केलहुँ हन सबके पाप के प्रायश्चित करै लए हम आबि रहल छी ऊपर में, जगह खाली राखब। बस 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 अखन हम दोसर जगह छी। ठीक छै राखू राखू, हम आयल छी। किया अहाँ सब ठिठिया रहल छी? अरे देखियौ हम बहुत जल्दबाजी में छी, मोटरसाइकिल के चाबी लऽ लै छी यौ। नहीं पहिले लोक भागत पंडित नहीं यौ, लोक सब चाबी लऽ लैया। ई मोटरसाइकिल जे छै से ई दक्षिणा में मिललै हन। दक्षिणा में? अरे की कहै छी, एगो जे छै से अन्हरा रहै। हां। एगो अन्हरा के बियाह नहि होइ छलै हन, ओकरा बकरी वाला आँखि लगवा देलियै। आँखि लगवा कऽ एकदम ओकरा बियाह करवा देलियै। खुश भऽ कऽ बेचारा एगो जे छै से गिफ्ट में बुलेट देलकै। डॉक्टर के काम करै छियै। एगो के भैंसी जे छै से नहीं मतलब ओकरा धिया पुता होइ छलै महींस के, आ बुझियो आशीर्वाद देलियै, बुझियो ओकरा जे छै से पारी भेलै। हाँ आ हैया ब्रेसलेट देलकै, देखियो ब्रेसलेट देलकै, घड़ी देलकै, सब दक्षिणे के चीज सब मिलै छै ज्यादा से ज्यादा। आ हा हा। ए कहलहुँ मनसुखा जी। हाँ पंडित जी। ई बचिया के छलै यौ? हाँ ई बचिया हाँ हाँ हमर बेटी छै, एके गो बेटी है दौड़ दुनिया में। ओ हाँ ई अहाँके बचिया भेलै? हाँ हाँ। तऽ कहलियै जे हिनका विवाह शादी जे छै से मतलब करै के इच्छुक छियै? आहा अहाँ तऽ हमर मुँह के बात छीन लेलहुँ। अरे हम तऽ चाहै छी कि इएह लगन में एकर विवाह दान कऽ के छुआछून हो जाओ, तऽ मीडियम फैमिली में बढ़िया नहीं हेतै? मीडियम फैमिली में भऽ जेतै बढ़िया, कनि जल्दी देब जल्दी, हल्का बस देबै जे छै से। पंडित जी भरि पेट खेबै ना? पत्ता के तऽ पहिले धो ना। नहीं नहीं एक मुट्ठी दियौ बस एतबे। पंडित जी भरि पेट खइयौ। अरे आइ क्या जगह लगन छै ने, आइ क्या जगह हमरा जेबाक ये, बस बस बस। दही हम देबै। एक रत्ती दही ला करैया खेखना। देखू गड़बड़ बात नहीं बाजू यो पंडित जी। ए हे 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 रुकू रुकू। अरे दिया नहीं ये एक मिनट एक मिनट एक मिनट दियो त कनि कनि दियो त। ई दही दऽ रहल छी कि पानि घोरि कऽ दऽ रहल छी? अच्छा अच्छा दहिए छै। ई कहियो ई कतऽ से दही लगैया? एकरा नहि हेतै तऽ ई दऽ दियौ, हम पिए जाइ छी। एकरा कथी एहिमे खाइ? अरे एहन दही दियौ कि एकरा मारिए देवाल पर तऽ एकदम पूरा कट्ठा एकदम जे छै से मट्ठा जकाँ रहै। कहाँ मिले ओहन दही आब? कहाँ से एतै? लिया दूगो मिरचाई जहाँ बजै छियै ना। की नाम भेलै अपने के? ई कोन बात भऽ गेलै? सही में जे छै से अथी छै की? कहै छै की नाम है? यो पंडित जी कुछ नाम बताइ नाम ना। पता पूछे छी की बात जे? नहीं नहीं विवाह के बारे में ई कहलखिन हन जजमान। हाँ हाँ तऽ देख लेबै ने जे लड़की केहन छै। बजाउ ने यौ, कतऽ भागि गेल फेरो? ये बुची कहलहुँ पंडित जी बेटी डरावन है। नीक लड़का देखियौ ना, हमरा ननैद ला। चलू नाम बता के बेटा की नाम छै? की नाम भेलै? की नाम भेलै अहाँके? अरे कहि दिअ ना की नाम छै। हमर नाम हाँ फोफी कुमारी। फोफी कुमारी। बियाह करबै मोतिहारी? ना। ओ भोरे भोरे खाइत हेबै अहाँ दूध सोहारी? हाँ हाँ। फोफी एकर my नाम रख के मरि गेलै। की कहै छी, ओकरा फोफी बड़ पसंद ओकरा my के। सुनू हमरा नजर में एगो लड़का छै। हाँ बुझलियै, अगर विवाह करबै तऽ हम आबै छी तऽ देखा सुनी करा देब। पंडित जी सौभाग्य हमारे, सौभाग्य हमारे। बस जल्दी जल्दी बात चलवा दियो अपने कि हमारे बेटी के यहाँ लगन में विवाह हो जाए। अहाँके नजर में एगो लड़का है। देखियो देखियो हमरा दाय के कते विवाह करऽ के इच्छुक छियै ने? लड़के ने मन योग मिले छै। अरे पहिले अहाँ किया नहि मिललू? मोन तऽ हमरे टनटनायल यऽ कि बियाह कऽ लैतहुँ अहाँसँ, लेकिन की करू, हमरे बियाह भेल यऽ हमर। लेकिन कोनो बात नहि, तालमेल की बड़बड़ा छियै? कहलहुँ तालमेल रहबे करतै। पंडित जी हमर नंदोसी जी खूब नीक खोजबै, समझलियै, जेहन हमर ननद छै। जजमान हाँ। आब नहि, बस नक्सक भऽ गेलहुँ। अच्छा के जगह जाय पड़ै छै ने यौ? पंडित जी एहिमे हाथ धोलियै। राखुन राखुन राखुन, हाथ धो लै छियै ने। क्या जगह जाय पड़ै छै आ सब पंडित जी जगह। अहाँ सब्जी नहि खेलियै? लगे बढ़िया सब्जीमे नहि जे छै बनेल से हेबै अहाँ। अहाँके आलू जे छै से बौआ रहल यऽ पानि मे। यौ पंडित जी एते नीक से हम सब्जी बनेलहुँ हँ जे पंडित जी के खियेबै दही चूड़ा। हाँ। जे किछु अहूँ दान पुण्य कऽ लिअ ने। हाँ हाँ अहूँ दान पुण्य कऽ लिअ। देखियौ एगो मोबाइल दान में देलकै, कोई ब्रेसलेट देलकै, कोई ई देलकै। पंडित जी। नया युग के डिजिटल पंडित जी हम सब अहाँ के भेलियै। नाम से एगो आमक अथी आमक गाछ है कलकतिया के, से दान कऽ दै छी। कलकत्ता देख, दानो करब तऽ मालदह करब कि कलकतिया करै छियै? जा जा जा, हमरा मतलब गोछली में कलकतिये है सब। ना ना ना, एगो मालदह जे छै से अहाँ अथी जे छै अच्छा। से अहाँ दान कऽ लिअ। हम पंडित जी बताई न बियाह कब होई? अरे होई होई, अरे जल्दीए होई। सैया से प्यार के सलाह कब होई? अरे होई होई, हाँ हाँ जल्दी होई। अरे पंडित जी बताई न बियाह कब होई? मोटरसाइकिल का चाबी दीजिए ना तब ना बताएंगे। अहीं के पास यऽ। हमरे पास है, लाओ पंडित जी लाओ हैया जजमान। हैया हैया हैया। नहीं बतेलिए। होगा ना, इस पे आप अपना मोबाइल नंबर दे दीजिए, व्हाट्सएप पर में अपना फोटो पूरा बायोडाटा भेज दीजिएगा, उस हिसाब से लड़का हम देख लेंगे। अगर लड़का मिला तो मिला, नहीं मिला तो हम है ही। नंबर डायल कर देलो। हाँ कऽ देलियै। कॉल हाँ। करैत रहब। बिजी नहीं ने बतेतै ना। हाँ जजमान इम्हर आओ। हाँ कहाँ रहैया से अहाँके? हमर साय हाँ? कमलाडू रहै छै। कमलाडू? हाँ। तमिलनाडु के कमिलाडू कहै छियै? तम कहे नहीं आवे, तम हाँ, नहीं लाडू कहे। कहियौ ना। अच्छा। गोइठा फैक्ट्री में दान रहै दक्षिणा है। किछु देबे नहि केलियै, जे छै सुखले सुखले खाली अरे चूड़ा दही दान खुआ दक्षिणा में कऽ। की लेबै पंडित जी? एँ? दान दक्षिणा में की एहि लेबै? हाथ में दऽ दियौ ने औंठी, एहि हाथ में छै हे। औंठी? औंठी, औंठी। हमर ननद के शादी कराबे ना, हाँ। कई दिन जयमाला पर अहूँ के औंठी पक्का? पहिराबे। हाँ एकदम उतरिया के पक्का। चलतै। हाँ? उतरिया के। बड़ा झंझटिया आदमी अहाँ बुझाइ छी। अहाँ एहन एहन जजमान मरै छै तऽ कौआ में जन्म लै छै। धकेल दिए की? कनि ढकेल दियौ सब आदमी मिल कऽ। नहि बुझलियै, ई दान के चीज छै ने, एकरा कनि हाँ ढकेल दियौ। हे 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 हे। भवानी के तकलू आला जिया बियाह बा कहिया हे तैना। भवानी के तकलू आला जिया बियाह बा कहिया हे तैना, कहिया हे तैना हे मैया, कहिया हे तैना। यो पंडित जी, यो आने टोली के। अहूँ रास्ता में चलते फिरते अहूँ, लेकिन आवाज ला। बोल महाराज नहीं तन अहाँ जब वादा कऽ के ज्ञान चले की भेल? हमर बियाह नहीं करा देबै? यौ जजमान, सोझ साझ के बियाह नहि होइ छै आ टेढ़ बोकला के बियाह हेतै? हे बाप के आलू आ टेढ़ बोकला के नहीं बियाह हेतै। केहन बात करै छी यौ? अहाँ तीनी टोला पर अन्हरा के बियाह करा देलियै बकरी के आँखि लगा के, आ हमरा नहीं बियाह भऽ सकैया। एक गो हाइटे में नहीं छोट छै यौ, लेकिन हम चीज तऽ नीक है हमर। अहाँ बियाह करबे करबै? हाँ पंडित जी, हे हे बहुत आँच लगेने छी हम। देखियौ आइ हमरा दुनिया के छौड़ा सबके बियाह भऽ गेलै, ओकरा धिया पुता भऽ गेलै, हम चार के बतू जगह महक रहल छी। जजमान जे छै से बड़ा लेकिन बेकल भेल छै बियाह करबै लए। एकरा कतऽ बियाह करैयै, केकरासँ सेटिंग करैयै? तीन चारि चारि गो लड़की रहै, चारू के चारू लमघोरहिए छै। एगो रहै ओ छौड़ीके बियाह करबा देलियै उम्हर। आब के ओहो अखन जे गेल छलियै धुमधुमापुर मनसुखा के लड़की की ताकै छियै? नहि नहि नहि, देख रहल छियै, देख की सोचि रहल छियै। हाँ भविष्य देख रहल छी। अखन जे फोफी जे छलै मनसुखा के बेटी, एकरे से एकरा बियाह करा दै छियै। ई सार एक नंबर के बकलेल है, बुझो सुझो एकरा अबै नहि है। ओकरासँ जे बियाह करा देबै तऽ आरामसँ हमरा गेनाइ एनाइ लागल रहतै। ओनाहितो भी जखनसँ ओकरा हम देखलहुँ हन, ओ दिलमे बसि गेल हन। सर अगर हमर बियाह नहि भेल रहितै तऽ हमही ओकरासँ कऽ लैतहुँ बियाह। नहि बढ़िआँ रहतै, बढ़िआँ रहतै। इएह बतहा के ओहि छौड़ीसँ बियाह करा दै छी जे हमर एनाइ गेनाइ एकरा घर पर लागल रहत। हाँ ठीक छै। यहाँ पंडित जी की सोचलियै? आब समझू अहाँके दिन जे छै से सुदिन भऽ गेल। दिन सुदिन भऽ गेलै। दिन अहाँके वक्र छलै लेकिन सुदिन भऽ गेल, आशीर्वाद पड़ि गेल। आशीर्वाद पड़ि गेलै। अहाँ झटाक से जाउ नहा धा नहा धो कऽ डब शैम्पू से अहाँ नहा लेब। शैम्पू छै, शैम्पू लगा कऽ माथा तथा एकरा जे छै केते धो कऽ डब शैम्पू लगा कऽ अहाँ बढ़िआँ से चिकन से नहा कऽ कुर्ता पेंट पहिर कऽ आ बाबू साथे जे छै से अहाँ रहू मेन रोड पर में। हम अबै छी अहाँके हम लऽ जायब। दुमदुमेपुर में एगो लड़की छै, जाउ आइए ना। जोड़ा खस्सी जे छै से वादा भेल ये। हां जोड़ा खस्सी के जे कलामा आइए का ये देखा सुनी करा दै छी। अगर बात जमि गेलै तऽ तखने मंत्र पढ़ि कऽ अहाँके उसरगि देब। जाय हो, जाय हो पंडित जी, जाय हो। पैसा या तऽ दऽ दियौ ने। इएह बात अभी हमरा पास नहीं है, बाबू के पास है। एना करे ओ बकरी के पर में धऽ दियौ तऽ हम लऽ कऽ चलि जायब। हे महाराज ने तऽ बकरी छलांग बन के कूद जायत। इएह सब अहाँ सब में जे इएह ने कमी है, वादा केने छी ना दिए। इएह सब कमी है ने। नहीं नहीं दिए दिए। पंडित जी के जय हो, जय माँ भगवती। आइ तू हमर आलाजिया छुनि लेला। हमरा ननद के हेतै घर देखी देखैला दुल्हा बाएतै हे छेकैला ससुर जी एतै हे। आइ कते करै छी भौजी? अरे अहाँके नीक से तैयार कऽ दै छी कि दुल्हा जी जे अहाँके अयथुन तऽ अहाँके देखते के देखते रहि जेतै। कनिया हम कतऽ रहबै? अरे हम तऽ काजे से गेल छलियै ने, कुर्सी लऽ एलियै हन। लखू उतारू ने, मुँह ताकै छी, भारी लागैया। जल्दी जल्दी ई ने से सब काम काज ओरियाबे के लड़का वाला सब आबिते हेतै आ बाबूजी जिन्नी जाइ छथिन उम्हरे टाइम लगा दै छथिन, हाली हाली करतै से ना। अरे कुर्सी सब गेल छलै टेंट में। सरकार पंडित जी। यौ पंडित जी लड़का कतऽ छै तऽ बच्चा सब उठा के लिए कते बच्चा लऽ एलियै हन? देखू फेर अंट संट बात नहि बाजू। ई बच्चा छै, देखै छियै मोछ मोछ जुआ के पूरा जे छै से हरनट भेल छै, देखै छियै बाबरी, बुझलियै? पंडित जी लड़का कतऽ छै? अरे हैया देखियौ, हैया देखियौ ई लड़का छै। अरे लड़का के बाबू इएह भेलै ने, हमर बेटा छै। अहाँ के बेटा छै? बौआ गई के दाई ई अहाँ के एलएलबी पास लड़का छै। आइयो पंडित जी ई लड़का जतऽ शुरू भेलै तते जाके खत्म भऽ गेलै। चलू ने अहाँ कुर्सी पहिले दियौ ने, अहाँ गप नहि करू, गप नहि करियौ, शुभ समय छै अखन, छठ मठ में काम करू। यो पंडित जी बैठू बैठू। अहाँ के कहने छलहुँ खूब नीक लड़का खोज के लाबै ला, हमरा ननद लेबा। ई केहन लड़का छै यो? बैसू। एकदम बढ़िया ये लड़का में कोनो दिक्कत नहीं। जजमान ज्यादा किछु अहाँ नहि बजब, अहाँ तोतराइ छियै आ बुझि जेतै जे ई जे छै तोतरा के बजै छै तऽ गड़बड़ा जेतै। झुनालाल बाबू बात झाँपि पैप कऽ हेतै। सब बात जे आइ काल्हि जे खोलि कऽ कहि देबै लड़की वाला के तऽ बियाह नहि होइ छै। किछु मतलब जे 2-4% सही आ बाकी टोटल झूठ बजऽ पड़ै छै। झूठे पर विवाह होइ छै। झूठे पर में हम कहि देलियै एलएलबी केन छियै। कथी? एलएलबी। ज्यादा अहाँ नकिया बजबे नहि करू, अहाँ मुँह पर पट्टी बान्हि दियौ, एना करू, एना रखू, एना रखू, एकरा मुँहसँ झाँपि, एकरा झाँपने रहू। कखनी करू छल तैयार कऽ के रखेला बुझियौ तऽ। जेना जेना सिखैली हन तेनाहिते तेनाहिते बोलबै, ही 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 नहि करबै। हाँ दाँते दिखाबे के छौ। कहाँ गेलै? आबऽ एतऽ आबऽ, एतऽ आबऽ। चलू ई लिअ, ई देखियौ लड़का जे छै। अच्छा के प्रणाम। जा लड़का के बाबूजी भेलखिन। प्रणाम। और ई लड़का भेलखिन। लड़का देखो। प्रणाम प्रणाम। ओहो हो गोबर कऽ दियौ अहाँ, बाप के हुआ कथी ला हम बाप बाप कऽ रहल छी? छौड़ी के देखते उफान मारऽ लगलहुँ। कथी? कुछ नहि, उ लड़का कहलकै मतलब कि प्रणाम नमस्ते नमस्ते धरफड़ा के बजलै। यो पंडित जी ई लड़का छै? हमरा तऽ नाक से बोलै छै। अरे नाक से दूर तोरी में फेर इएह बात, नाक से ने धरफड़ा के बजलै। अहाँ सुनू, धरफड़ा के बजबै तऽ किछु और हैत। अहाँ कहियौ कच्चा पापड़ पक्का पापड़। कच्चा पापड़ पकड़ नहीं नहीं बजल। पकड़। ओते जोर से अहाँ नहीं हंसू, नहीं हंसू अहाँ। हाँ की की कहलियै? पहले बता। हाँ लड़का ऊंचा है? अरे लड़का छोड़ू ने, लड़का अरे लड़का ऊंचा है। अरे हाँ हाँ लड़का ऊंचे। अपना एक से देखै छी ना, लड़का छोट छै, एक पर से तोतरा छै। ओ लड़का यानी भूट छै, ताहि दुआरे अहाँके शंका होइया। अरे की भेलै ने, एक बेर भोज में ई गेल छलै हम तरकारी बनबै लए, छज्जी पर कदीमा छलै, ई गेलै पगला उतारै लए, आ ओ कदीमा जे गिर गेलै, दूगो कदीमा गिरलै, दुनू बाप बेटा पर, दुनू बाप बेटा जे छै भूट भऽ गेलै। ताहि दुआरे लड़का तऽ एकदम छलै 7 फीट के। लड़का के हाइट पर नहीं जाओ। अरे हमरा पर विश्वास, हम छी ने, कोनो दिक्कत है तो हम आयब। नहीं हम ई शादी नहीं करबै। अरे ओहि लड़का से हम नहीं करबै बियाह। अहाँ विश्वास करू, हमरा पर पूरा भरोसा राखू, अहाँ के कोनो चीज के कमी नहीं हम हुअ दे। ठीक छै। अहाँ लड़का से एक बेर खाली बियाह कऽ लिअ आ हम अहाँके आयल जायल करब, अहाँके कोनो दिक्कत नहि हेतै। अरे हाँ आओ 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 बैस हमरा बेटी से बियाह करू ने, बियाह करू, हे प्लीज प्लीज अहाँ बियाह। देखियौ मेन की छै जे अखन हम अथी पूरा बात केना अहाँके कहियै जे हम बियाहल छी आ हम नहि कऽ सकै छियै, ताहि दुआरे अहाँ ई लड़का से बियाह कऽ लिअ, हम बाकी छी मतलब हम आबैत जाइत रहब, कोनो तरहके दिक्कत नहि हेतै। नाम के लागी करबे हम। हाँ हाँ आओ ने, चाय ठंडा भऽ गेलै पंडीजी। किया हम पसंद छलहुँ से जा। हाँ अरे बैसू न पंडीजी, आओ। हाँ जुनालाल बाबू, हाँ इएह भेलखिन अहाँके जे छै से लड़की। लड़की तऽ बढ़िया छै। हाँ बहुत बढ़िया काल में हिनकर जन्म भेल छन, पूरा हिनकर देखलिए जन्म कुंडली। जै घर में जथिन एहि घर में अहाँके अन्न धन सोना चांदी हर चीज के भरमार लगा देता। हाँ पंडीजी मगर खोजलिए अहाँ बढ़िया। हाँ बहुत बढ़िया लड़की के जे छै, लड़की के देख लियौ जे छै पंडीजी। हाँ काना हमहूँ किछु किया अहाँ बजै छियै, नहि बजियौ गड़बड़ा जेतै। हम काना अहाँ बफायर कटबै सब गड़बड़ा जायत। हम काना हमहूँ किछु पूछबै लेल किछु। पूछि लिअ अहीं, पूछि लिअ तब, पूछि लिअ अहीं। चुप ने तुम ही, बियाह टूटत तऽ हमरा नहि कहब, एक तऽ पहिले से बियाह दान नहि होइ छलै तऽ नहि कहब। धरफड़ पे बियाह करा दियै, लड़की भरक रहल यऽ पूरा, तामस से देखियौ ओकर मुँह कान, लड़का देखे के भरक डोरिये चाटि देबै। के कहलक अहाँके बाप बाप करै लए? लड़की भरक गेलै, हम कहलियै हमरा ओ रिक्स, हम गारंटर भेलियै, हमरे रिक्स पर लड़की बियाह कऽ रहल यऽ अहाँसँ। ओ छे माता। हाँ पंडीजी चत मंगनी पत बियाह गला दिया न। मनसुखा बाबू देखियौ बात की छै जे अथी की कहै छै, 1-1.5 महीना के लेल अथी पड़ऽ वाला छै। कथी? भदवा। भदवारि। हाँ भदवारि नहि, भदवा पड़े वाला छै, तो ओहि घर में बियाह करनाइ सही नहि हेतै। अखुनका जे अथी जे चलि रहलै हन अखन काल, तऽ 1 नंबर शुभ छै, तऽ हम चाहै छी अखने चट मंगनी आ पट बियाह करा दिअ, समय नहि। अभी के अभी ई कोन बात नहि बुझलियै जे अखन के समय में अगर बियाह भऽ जेतै ने तऽ ई बुझियौ जे ई लड़का जे छै से, कियाकि एकर लड़का के कुंडली में लिखल छै कि एहि काल में अगर बियाह हेतै तऽ एकरा सोना के तमघैला घर में मिलतै। हाँ आ बुझियौ अहाँ के बेटी के सोना चांदी के कोनो कमी नहि रहत। पंडीजी हम चाहै छली कि हमरा अंगना में मरबा ऊंचा हुए। अरे एहि से मरबा ज्यादा ऊंच हेतै। देखियौ ई मरबा कनि केकर बथान छै यौ? हमरे छै। हो तऽ सब किछु एकदम बढ़िया से लाउ, दूध धान लाउ, सब किछु हम छियै। चट मंगने लड़का ठाढ़ हो तो देखियौ तो दुनू के जोड़ी, देखियौ दुनू आदमी हाथ में हाथ लियौ, तो लियौ ना, हाथ में हाथ लियौ। अच्छा तो एना पकड़ियौ लड़का, एना पकड़ियौ, देखियौ ठीक छियै ने? हां पंडीजी हमर लड़का ने पकड़ के हाथ यौ। अरे हम सिखा रहल छियै ने, एना क के देखियौ, एना क के एना पकड़ल जाइ छै, एना क के देखियौ अहे पकड़ लेबै तऽ हमर लड़का की पकड़तै? अरे 9 टा के एकर डाँड़ी एतेटा होइ छै, तकरा बुते हाथ पकड़ेतै। चलू जाउ, भऽ गेलै। कहै छै जकर ओंग नहि तकर बोंग भारी। चलू बैसू। हाथ कहाँ पकड़नी? हम पकड़ लेलियै, भऽ गेलै, अहाँ चुपचाप रहू। देखियौ पंडीजी अहे पकड़ला छै त यौ। पंडीजी हां लिया त दूध भी पानि पीबू ने, अहाँ पानि पीबू, मुँह में पीबू पानि, लिअ मुँह में पीबू यो पंडीजी। हाँ चलू दूध धान जे छै हमरा माथा पर, हमरा दुनू के माथा पर में छिटियौ तऽ हाथ में हाथ देबै। माला पहिराउ अहाँ हमरा, ये माला लाउ ने यौ, माला माला लाउ ने, अहाँ के कपार जरल या माला नहि ने। यौ पंडीजी अहाँ किया पहिरबै माला? अरे माला पहिरबै तब ने शुद्ध हेबै। हमर लड़का ने पहिरलकै यौ। अरे रुकू ने यौ, रुकू ने, हेतै ने। अहाँ पर केना छिटू? आ हमरा दुनू के ऊपर में छिटियौ। अथी जा जा हमरा लड़का पर ने छिटबै। जा जा हां हां अहाँ बीच में ठाढ़ रहू ने, बीच में ठाढ़ रहू ने, बियाह करै लेल। अहाँ कोन जे कुछ बाजिए ना नहीं त। हां इम्हर आउ, एकरा गोदी में ल लियौ, लड़का के गोदी में ल लियौ, बुझियौ बच्चा खेला रहल छी हम। हां चलू, अहाँ दुनू के कन्हा पर हाथ रखियौ। हां अइलै सुभा के लगना। यौ पंडीजी अहाँ किया हाथ पकड़ै छियै? हाथ हमर लड़का ने पकड़तै। छै बात, छै बात, हम पकड़बै। हाथ पकड़ो दियौ, हाथ पकड़ो दियौ, की करबै, पकड़ो। ओ पंडीजी यो कोन खेला बेला अहाँ कर रहल छियै? हाथ पकड़ला के बाद ई लियौ, ई हाथ में पकड़, जखन हाथ पकड़ लेबै ने ताहिके बाद अहाँ एना के माला पहिरेबै, अहाँ पहिरा दियौ। चलू फूल छिटियौ। यौ पंडीजी की भेलै यौ? फूल छिटियौ, आउ गला मिलू, गला मिलू, गला मिलू, ताली बजाउ। यौ पंडीजी ई की केलियै यौ? विवाह भऽ गेलै, विवाह यौ पंडीजी ई की केलियै अहाँ? बियाह हमर नहि हेतै? अरे बियाह एना भेल जाइ छै, ई करवा देलहुँ, अहाँ पहिरू। चलू भऽ गेलै बियाह। अहाँ किया पहिनेलियै? हमरा केलियै यौ? लड़की नहि करत बियाह, भरक रहल यऽ, हम अपना गारंटी पर अहाँके करवा रहल छी, नहि बुझलियै? चलू भऽ गेलै बियाह, भऽ गेलै। एतबे पर में जय सियाराम कहू। बाप काल हुआ जय सियाराम कहू, इएह एतबा पर। दगा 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 ढारि देब हम कपार पर। चलू भऽ गेल, भऽ गेल बियाह। चलू ओ मंगलम भगवान विष्णु, मंगलम गुरुदेव, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलम तरुहरि। नहा नेने छियै? नहि दूर महाराज हटो। यो पंडीजी हम नहाइने छियै। फूल लऽ कऽ हमरा दुनू के माथा पर में अहाँ छीट कऽ आशीर्वाद दऽ दियौ। आउ आधा हाथ पकड़ू। यो पंडित जी, हाँ। अहाँ क्या हाथ पकड़ के अहाँ के किया? अरे आशीर्वाद दियो ने जे जोड़ी बनल रहै। त अहाँ के छोड़ के हमर लड़का ने हाय मामू, हमने बियाह कर, हमने बियाह करवा, हम जब किस का तोन बैठ बा, हमने बियाह करवा, हमने बियाह करवा। हाय तो नहीं बाइनी एक नंबर के खेलना पंडित। हाय बियाह है ते हमला माला जयमाला कलन के अपने हाय फूल छिटल में गइल अपने दे पर हमरा बाप के अलुआ कुछ कोलन दल के तू भे बात ने बाजै छियै रे पंडित जी पर। अने तो नहीं के हमने बियाह करब। जते अनबै ने दक्षिणा में सेब संतोला जजमानी से मिलै छै सबटा अहाँ पहुंचा देल करब की अहाँ एक बात पकड़लो। हां अरे हमरा बात पर अहाँ कह रहल छी ने, अहाँ कतौ धक्का नहीं खायब, अहाँ एकदम रहू ने। देखियो पंडित जी, अहाँ किया पजियाबै छियै यौ? जा देखियो की छै कि अगर नहीं पजिएबै तऽ लड़की केना बुझतै कि जे मतलब हमरा मानदान कऽ रहल यऽ। लड़की के पोल्हाबै। अच्छा ई कहू जे भैंस अगर दूध नहि दै छै तऽ की करै छियै? ओकरा तब पन्हाबै छै खिया पिया के। ए हे पोल्हाबै छै एना पीठ पर हाथ फेरै छियै? हाँ। तऽ पोल्हाबै छियै, अहाँ सब भरैक रहल छियै, हम अहाँ पक्ष से आयल छी ने। तऽ बियाह हम नहि करबै, अहीं करबै, अहीं बियाह करबै, अहीं के घर जायत, अहीं के धिया पुता सब किछु अहीं के हैत, बुझलियै? ओहि लए अहाँ कनिको नहि घबरा लू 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 लू। अहाँ बियाह करबै नहि, अहाँके चनन कऽ दै छी। हाँ चलू 11,000 रुपैआ एहिमे धऽ दियौ, हमरा वला झोरामे धऽ दियौ तऽ एहि बैगमे 11,000 ई लाउ, कपड़ लाउ। अहाँके जे छै से कपार जोड़ल यऽ, बुझलियै? कपार एनाहिते जोड़ल। हमर कपार किया जोड़ल रहल? महाराज कहीं अहाँके मिर्गी के बीमारी, अहाँ ब्लड प्रेशर चेक कराउ। चलू आगे सिंदूर लाउ, सिंदूर लाउ। सिंदूर छै? पंडित जी सिंदूर कतऽ बिसरि गेलियै? सिंदूर बिसरि गेलियै? धरती माता के लऽ लिअ ने सिंदूर। देखियौ मेन की कह, हाँ धरती माता के अहाँ नीचा बैसो, कन्या नीचा बैसो, एक आदमी धऽ लियौ हाथ। बाबू कहाँ गेलौ? उम्हर कन्यादान में अहाँ जे छै बैस जइयौ। अच्छा। अरे अहाँ इम्हर रहू, बाप बाप कथी लए अहाँ कऽ रहल छी? अहाँके तऽ बहु लए जेना बुझाइ छै अथी भऽ रहल छी। हाँ तऽ सिंदूर दान हम ने करबै। तऽ फेर सिखबै तब ने, बिना सिखले अहाँ करबै? देखियौ सबसे पहिले की छै जे अने हम देखने छियै, देखने छियै अहाँके नहि अब गड़बड़ा जेतै। देखियौ एतऽ की करबै जे एना कऽ कऽ एकरा उठबै के छै आ कहै के छै धरती माता हम शपथ खाइ छी हम जिंदगी भरि एकरा साथ रखबै। रुकियौ ने पूरा, एना कऽ धऽ कऽ और एना कऽ कऽ अहाँ एना कऽ देबै। बुझियौ भऽ गेलै। ताली मारू सब आदमी। हां ताली किया मारते बाप के आलू ने? चंदू हम ने भलबै, अहाँ भल देलियै। अरे अच्छा हम जे छै से भरि देलियै तऽ नहि भऽ गेलै। अच्छा ई कहू कि पैर में घाव हेतै तऽ दवाई कतऽ खेबै? मुँह तऽ नहि खेबै। मुँह में खेबै ने? हाँ। तऽ मुँह में दवाई खेबै आ पैर में असर करतै। हाँ। तेनाहिते हम के लिए असर इम्हर कऽ गेलै। तऽ ई केना हेतै पंडित जी? अरे इएह दुनिया छै ने। लियौ अच्छा ऊपर से पढ़ि लियौ, अगर नहि शुद्ध भेलै तऽ ई पढ़ि लियौ। कहियौ। हाँ कहियौ, एकरा कहियौ। लेलियै अहाँ? कहियौ, छिटियौ, कहियौ, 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 कहियौ। बाप का जानवा कथी कहिए? कहबै तब ने फोन छीट देलै पूरा। अरे जे बचि गेल माथा पर छिटू, अपन बाप के माथा पर छीट दियौ, बाकी जे बचलै हमरा पर किया छीटत यौ? चलू लड़की एना करू, बाप से मिलन करू तो अहाँ कन्ना रोहर दऽ के एकरा सुविधा करू। अहाँ बाबू दऽ के गे केला बारी में। हाँ एकरा मिला दियौ। अहाँ इम्हर करू, अहाँ इम्हर करू, अहाँ हमरा दऽ के करू। किया करू यौ पंडित जी? अरे ई एकरा में व्यस्त छै, एकरा में व्यस्त छै, अहाँ कोन काज करबै? बिना मतलब के अहाँ फ्री छियै ने, अहाँ हमरा दऽ कऽ करू ने। यौ पंडित जी, यौ पंडित जी एना पड़ल ये से अहाँ मंत्र पढ़ियौ ने। अहाँ बहुत जोर खुश होय पंडित जी के हम सिया कला कहू, और अपने सिया त सुतल त खसैया तनिका। अब बियाह दान पूरा करवा देलियै आ लड़की के हम गोर लगवा कऽ अनै छियै। गोर लगवा के? हाँ सुहाग रात हेतै ने तऽ गोर लगवा कऽ अनै। पंडित जी अहाँ किया गोर लगबेबै यौ? अहाँ दुनू आदमी लड़को ने जाइ छै साथे। लड़का एतै से अहाँ एतऽ एतऽ करू। कहियो हे भगवती एतऽ कल जोड़ू। हे भगवती हम जे पाप केलहुँ, हम जे पाप केलहुँ सब पाप के सजा हमरा बाप के दऽ दियौ। ओ छम के पाप के सजा हमरा बाप के दऽ दियौ। की बाजै छै पंडित जी यौ? देखियौ बाप के सजा दऽ दियौ। जे बेटा कुकर्म करतै ओकर सजा बाप के भोगतै छै आ बाप जे कुकर्म करै छै बेटा भोगतै छै, नहि बुझलियै? गोर लागि लेलियै। हम लड़की के गोर लगा कऽ अबै छी, अहाँ रिक्शा कऽ कऽ चलि जाउ अपना घर पर। घूर बाहुर कऽ के जल्दी कऽ के। हम घूर बाहुर के नहि आबै छी, ठीक छै? नहि नहि हम अबै छी। यौ पंडित जी जल्दी आ। अरे वाह, ई पंडित जी तऽ बड़ा एक्सपर्ट छलै। एहि एरिया के तऽ नाम रोशन करतै, नाम रोशन करतै। अरे वाह, ई पंडित जी तऽ बड़ा एक्सपर्ट निकललै। एहि एरिया के नाम रोशन करथिन ई पंडित जी, एहि एरिया के नाम रोशन करथिन। अरे शादी विवाह में लाखों के लाख रुपया खर्चा भऽ जाइ छै, आ भरि राति लागि जाइ छै शादी विवाह में, आ भोरैया में जाके सिन्दूर पड़ै छै। एहि पंडित जी के देखऽ तऽ चट पंडित जी सिन्दूरो के व्यवस्था कऽ लेलकै आ चट सिन्दूरो दऽ देलकै। वाह वाह, बड़ नीक केलकै। किया समझ जी? वाह समझ जी, तेहन पंडित जी छला से देखै छिड़ना पंडित जी छला, सब गोबर कऽ देलक। रे चलै। कता चल नै करे के छै चल चल भन जमा। हां त की करबी रे चल। आ कनिया हमल हो। कनिया आब की देखै छी? कनिया पंडित जी लोग गेल से नै देखै छी। हां चल ना त चल चल ना। गेदाय गेदाय ई कोन बियाह शादी भेलै? आँय एगो विध होइके छलै, एगो विध हो गेलै आ पंडित जी कहलकै बियाह सम्पन्न हो गेलै आ लेके चलि गेलै। आ हम जे कहली जो हमहूँ जेबै घुर बाहुरमे से हमरा के कहलकै अहाँ की करे जायब, हमरा दिले जेतै तऽ की हो जेतै? अने टोली के बाबू। हां बौआ कहलिया हमरा कनिया के पंडित जी कतऽ लऽ गेलै गुल बाउल करे? कतऽ लऽ गेलै से हम क्या ने विवाह करे ला बड उक्तैनी लागल छलो तोरा रे। बाप के आलू तू कहाँ बाज लागोता कुछो बनता ना उपले उपले जो पंडित जी कॉलेज चलाए। हम नहीं बाजे छलियै उपले उपले करे छलै त बियाह के पूरा विध केलकै पंडित जी। ये तक की मांग में चंदूलो बांधलकै उया आ गुलो बाउल कॉलेज ला लऽ गेलै हमरा कनिया के अकेले हमरा किया ने बैठेलकै? अब ओहि पर हम बजलियै कि नहीं बजलियै तोरा सामने में त हम की करियै? विवाह करे ला बड उत्साह मारै छली आब के ने हैं तोली बहिनी बियाह केलू कोनो छुक पलापत नहीं भेल, कोनो छपल नहीं भेल। जब हम अपना हाथ से हम अपना कनिया के माले ने पे लेलिए चंदूले ने देलिए तब बहु केना कहेतै? अब पंडित जी कहलकै तोले बहु छौ। खेलला पंडित जी छलै से ठीक छलै, ई छोरा मारे छै उ महा खराब छै कि नहीं छै? त झगलू पंडित जी मरि गेलै ने। ये अहाँ के ससुरारी भेल, अपन ससुरारी भेल। चलू यहाँ बाबू आओ जजमान आइयो। आइए एले पंडित जी हमरा कन्या के लगे। पंडित जी कतऽ लऽ गेल छलियै? एकरा कन्या के लऽ गेल घूर बहुर करबै ले, बुझलियै? सब जगह जे छै माता टेकलखिन हन, आशीर्वाद हम दऽ देलियै हन। आशीर्वाद देलहुँ हन ने, खुश छियै ने आशीर्वाद सँ? बड़ा खुश। देखबै अहाँ के छेहा बेटा हेतै। छेहा बेटा? हाँ छेहा बेटा हेतै। जइयो कन्या इम्हर आबो। जा एकरा की भऽ गेलै? के भेल यै? के भेल? बैठू बैठू बैठू, अहाँ के मन घुमै जायत गाड़ी पर बैठल चलिए छै। के भेल? की भेल कन्या? मन घुमै है। मन घुमैया? हां मन घुमै छै। गाड़ी पर कहियो ने बैठल चलिए छै। अरे उल्टी भऽ रहल या। उल्टी भऽ रहल या? हां माथा चक्कर दैया। माथा चक्कर दैया? हां। और खट्टा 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 मीठा खाइ के मन। अरे तुरी के खट्टा मीठा खाइ के मन होइ छै? जकरा अभी के पेट में बच्चा रहै छै सेकरा मन होइ छै खट्टा मीठा खाइ के। बाबू हो बौआ अमर जा की के चमदनी है ने हम कोनो बात। खट्टा मीठा खाइ के होइ छै मन ककरा? पेट में बच्चा रहै छै ने तकरा होइ छै। अले थोड़ी बहिनी पेट में धिया पुता न है तकरा मन को नहीं खट्टा मीठा खाइ के। यानी कि हमरा कन्या के पेट में धिया पुता छै? हां ते होइ छै उल्टी। हेलो भाई तना तोरा माय के छलौ ने तू पेट में छली त राते उल्टी होइ छलै। अले तोनी बहिनी ई आय हो बियाह केलियै त हम ठीक छै कन्या से मिलानो नहीं केलियै त फेल ये केना बात भऽ गेलै? हां अब किया भऽ गेलै से हम बुझै छियै, पुछबाक चाही ना। देखियौ अहाँ घबरायब नहि, बुझलियै? अहाँके जे छै से पूरा खान पियन कोनो चीजमे कमी नहि देत और जखन जखन कहत हम मिलै लए आयल करब की। हाँ जाउ। कहाँ गेलियै यौ जजमान? पंडित जी हाँ हाँ इधर आइए इधर आइए आप। की दिक्कत? ई सब के सुनि रहल छियै यौ? ई सब जे छै जे अहाँ देख रहल छियै आ सुनि रहल छियै ई छहा छेट ऊपर वाला के आशीर्वाद ये। छहा छेट बान्हल घर आ जनमेल बेटा भाग्य वाला के मिलै छै। जोर से कहियो। हाँ जोर से कहियो, अहाँ जोर से कहियो। जोर से कहियो। बहु देवता की जय। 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 बहु देवता। अरे तोनी बहिन पंडित जी चल जाए। जे कहल तऽ सब पढ़ि देलक नहि ना भाई। आयो दो चल के धिया पुता जन्मेल हम रखबै। हां तऽ की कहल तोरा? अहू धिया पुता हमरा पापा पापा कहते ते क्या नहि देऊ? के नहि तऽ खराब हेतै ने कि नहि? बोले बहिनी हम तऽ पंडित जी के लेबा ना तऽ पकड़ ने। यौ पंडित जी। जा पंडित जी। अरे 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 मैं गई सबके सब अपना सब भाग गेलै बुझ। अब हम अकेले की करिए त? ना थकल मा पंडित नहीं खेलना छटकलना नहीं आई टालना टालना छोड़बै ना। कोली बहिनी आई ई के इहो केन रहल छै? आओ भाई साहब हम कथी ले जाओ। यो भाई साहब, यो भाई साहब हम लूट गेली यो, बर्बाद भ गेली यो। लूट गेली? यो मन करे जोर मार का के कतो मर जेती रह से निक रहते रह। अरे तोनी के ई की बात बाज रहल छै यौ? यो सरकार झगरू पंडित जी नहीं छलखिन ओकरे जे बेटा छै बड़ बढ़िया हमरा बियाह शादी करवा देलक। हम 2 महीना खातिर बाहर की चल गेली, 3:30 बजे भोरवरिया में हमर कन्या माय के लऽ के भागि गेल, ओकरे साथे चक्कर चलै छलै यौ। ने बाप ने बाप, यहाँ चल गालियाँ घटना तो हम लोग चाहते घटना। अहूँ के साथे घटना घटल? हाँ, हमर बियाह शादी नहीं हो चल, ओहि पंडित जी के नहीं होना के लिए कहलिए कतौ हमरा बियाह करा दिया। आ जे देखिए जो अपने चैटिंग गेटिंग केने चले, हमर बियाह की कलक, वो अपने ईद बीद कऽ के बियाह कऽ लेलक। एतऽ तक कि चुहागो पंडित जी मना लेलकै। आ जब ओहि मौगी के पेट में बच्चा भऽ गेलै तऽ हमरा कपाल पर आबि के छोपि देलक। अब अहाँ कहियौ तऽ ओहि ढीली पेटी के हम अपना ओतऽ लागिए, गाँव समाज के लोग जब पूछते तऽ की जवाब देबै यौ? अरे तोरी के, ई तऽ एक नंबर के फरोढा पंडित जी छलै। अहूँ के बियाह 2 नंबर करा देलक, हमरो बियाह 2 नंबर करवा देलक। अपन सेटिंग गेटिंग ज्यादा करलक आ दोसरा पे कम ध्यान देलक। एहन एहन पंडित जी से बच के रहे के चाहिए सरकार। अहूँ के चक्कर में पड़ गेली। बात कहलियै यार, एकदम सही बात कहलियै, बर्बाद भऽ गेली। अच्छा रायबल बाबू, अहूँ सबके कहै छी बियाह शादी में एहन एहन अगुआ सब बचे के नाम नहीं तो बियाह तो कना दे ठक फुचला के आ आगे जाके अहाँके पछतेबा जायत। ताहि दुआरे कखनो बियाह शादी करब तऽ देख चुनि के करब, अपने जे सबटा खोज पुछाल करब, जाँच पड़ताल करब, तकर बाद बियाह करब।